नहि सिधारा ना। काका, तू ओकरासँ माफी मांग केना कर, बात समझमे नहि आबै हमरा। तब कहै छै भौंसा छै ने, तऽ तू भौंसे रहले, बुझलिही कि नहि? तोरा दिमाग कहियो नहि होतौ। अरे ओ जाइ चले दवाइ लाबै लए, ओ अपना बाप लागे हैं, आ तू जे माफी नहि मांगती, नौटंकी नहि करती, तू केना जेतौ तोरा संगे दारू पियै लए? ए से बात है। हँ, तऽ हम ओकरा दारू पीबऽ चलते तोरा कहलियौ माफी मांगै लए ओकरासँ। आँय यौ काका, तू दारुए पी लेलकी तऽ की भऽ गेलै? जोरे भौंसा, नाम तोहर सॉलिड हो, बुझली कि नहि? भौंसा, एतनो बात तोरा समझमे नहि अबै छै। एक दिन पिंगलाके देखलियै, फर्स्टे दिन हम दारू पियौने रहियै, तऽ बिहाने बने बड़ टेंशनमे, लेकिन हमरा लग जाहिर नहि केलकै ओ, लेकिन हम बुझि गेलियै भाव। समझा बुझा कऽ तऽ रखने चले होइत है कि नहि? आ आइ फेर पिया देलियै तऽ पिंगलाके तऽ ऊपर से नहि केला कि तू नशे करऽ लगलै तऽ तोरा निकालि देने ने। तऽ हमरा लगैए ओहो सार लवारिस, आब लवारिसे रहतै, ओकरो निकालतै पिंगला। हँ काका, तू सही बात कहै छह। आब समझमे बात एलो भौंसा? आब हमरा खोपड़ीमे आयल बात समझमे। हँ, तऽ तू गोर लागली तऽ तोरा कथी भऽ गेल पैसा? नहि कथू। आब कथी करबह तऽ? आब कथी करबै? आब जे करतै से पिंगला करतै ने, हम तू कथी करबै? ओहि तऽ अपन काम भऽ गेलै ने। तोहर रास्ता क्लियर आ ई नहि के मतलब नहि, तू संस्कार अपन छोड़ि दिहे। जहाँ ओ निकलतै, तू संस्कार ओहने अपन रखने रहिए, पिंगला के दिल पूरा जीते। सुधवा देगा ने काका? एकदम जेना सुधुआ गाय होइ है तेहन। आ भौंसपन्नी वाला दिमाग हटा दिए। हाँ, जो अपन घरे जो, हम जाइ छी। दयावन। जो अच्छी से जो, अब काम हम ही। गुड नाइट काका। हाँ, जो, गुड नाइट। आब देखै छी पिंगला की करे। ये बात सुनू ना। जय छू। हाँ, ये बात सुनू ना। जो अखन के बाद हमर नजर के सोझा में नहीं अभी हे बाबू, हमार बात सुना ना, हम नहीं पीली अपना मन से। ये नहीं पिल के अपना मन से, बात बुझियौ ना कथी कहे। ए हाँ, तऽ चुपे रहू, बुझलियै कि नहीं? बेसी नौटंकी नहीं करू। जो निकल। ये चल निकल, दोबारा घुर के हमर दरवाजा पर नहीं। जा, कथी भेलै? कैला निकालै जा? साला ई हमर बने के लायक नहीं छै, बुझला कि नहीं? एकरा हम सब मरि मरि के सोचलिए बेटा छी हमर, लेकिन ई हमर बेटा नहीं भऽ सकैए। ये निकल। कथी भेलै से, कथी भेलै? दारू हम अपना मन से नहीं पीली। काल्हि खनी हम प्रेशर हाई भऽ कऽ हम मरि रहल छी, एकरा दवाइ ले ले पठेलियै आ से आदमी जाके दारू पी के ले। आब धिया पुता है, गलती भऽ गेलै। नहीं, ओहन गलती हम नहीं चाही। ओ बेटा रहे है, बनबे है लोग के, तऽ बहुते चीज सहऽ पड़े है के, तऽ की भऽ गेलै? एक दिन बेचारा बुते गलतिए भऽ गेलै। ना, कदापि एकरा हम अपने कऽ सकै छी, एक दिन के बात नहीं छी। कहि रहल छी हाथ चुकुर देखो, ईटा से हम कपार फोड़ि दे। ई आइ के बाद हमर घर पर नहीं रहते तऽ नहीं रहते, निकल जाओ। हाँ, दवाइ ला तोरा पठौने रहौ तऽ दवाइ लाबऽ चाही ने। काका, तू नहीं कहला। अच्छा, भाषण की दे रहल छी? तू तऽ निकल। ए, कथी दिक्कत छै? माफी मांग ना, माफी मांग ना। हैं? रे, तोरा तऽ माफी मांगे चाहे कपार खोलिए, आब एकर हमर घर में कोनो जगह नहीं छै। हम नहीं छी जान के पीने। हे, कहि रहल छी अहीं के देबक नहीं हम। जो निकल। तू भी खमंगा छला, लाबारिश छला आ सब दिन लाबारिशे रहबे। जो, रोड के आदमी रोडे में रह, तोहर स्थान ओतै छौ। दोबारा तू हमर घर में नहीं आ फेर घिसियाब अखनी हम ओकरे संगे से, बुझि राखू, एतऽ घर चल। ए तऽ दीपक काका बड़ी बढ़िआँ दिमाग लगेने, साँपो मरि गेलै आ लाठियो नहि टूटलै। बाबू, कनिए बात बुझाना। तू चुप। अपन गंदा जबान से हमरा जे बाबू कहला ने, तऽ गर्दन हम तोड़ि देबो तोरा। एतबे में भले जो, निकलि जो। एक बजे, एक बजे तू खा ले। चुप। हमर बात आब तू सुनऽ के आ रहऽ के कोनो रस्ते नहि रह गेलै। जो, बुझलियै? बात बुझह ने। रे कथी कथी कहै? बात बुझबै? कोई हमरा एहि मामला में हमरा कोई नहीं समझा, बुझला कि नहीं? हमरा नहीं चाहिए। तू सब दिन तक कहैत रहू गलत छै, लेकिन फिर भी ओकरा हम सही मान के सही करऽ के कोशिश करिए, लेकिन आइ ओ प्रमाणित कऽ देलकै जे हम गलत छी, हमरा गलत आदमी नहीं चाही। आ चलू। ठीक है, जा। पहले बारिश के बाद तू सब की बुझबह? बेटा रहिते तब ने माफ करता। ठीक है जा। हाँ जो है, लेकिन एकटा बात है भैया, ये भौजी नहीं कानू अहाँ है, घमंड ओकर अखन तो ओहने है छै। घमंड की हम बहुत बड़का गलत के लिए दीपक। नहीं, हम कहलिए गोरो लागे ला माफी मांग तऽ एलैया। वएह कैला कहने छी भौजी, नहीं वो अहाँके कहियो छल आ नहीं कहियो होइत। हाँ, पैसा बढ़िया चलि गेलै, सएह बढ़िया भेलै। तू ही सही चली, हम ही सब गलत चलिए। चल आब नहि ओहि लऽ सकती तऽ छै तऽ ना बुझली ही, कैला कहलियै माफी मांगै लए, केना बुझल? बुझा गेल। आब हम कथी कहै छियौ? हाँ। कहूँ एहि सबमे भटकैत होतो आ कोन ठीक जनी जाइत वाला बात है, तोरा काकी के कहूँ मना लेलको आ सब बात कहि देतै तऽ ओकर बात पतिया जेतै तऽ फेर कहूँ आबि सकै हो, ताहि दुआरे एना कर। कहि ने कथी? कथी कह ना। चल न सारके बड़ खेने हो तोरा काकी घर के आ काका घर के, सारके जमे खेलहा पिलहा निकालै छै। चलो न। चल तऽ। यार हम कैला पीली दारू नहीं पीलिए, हमर बात बुझते तब ना बुझते। हे भगवान, एहन 4 दिन के खुशी कैला देला जब छीनी के छल त कते बढ़िया दुख सुख काटि के खाइ छलिए, कहियो खाइ छलिए कहियो नहीं खाइ छलिए। एते टेंशन कहियो नहीं भेल रहे। हम माया में फंसा के आ तब कहै तू दूर जाए लागी। एहन दिन केला केला ने ओकरा सबके छोड़ि सकै छियै, ने ओकरा सब लग जा सकै छियै। की करू नहीं करू यार, कुछो नहीं फुराय। तू बाबू के मना हो गना, अपना सब काल खुशी में पीना छला ना दारू, ते लगे हमरा घर से निकाल देलका। नहीं तू कथी कहलिए भैया? कहिया के भैया सारे के तो बेटा मारबो है। ए तू केहन के भैया हबी ओकर लबारिश? हमी कहने रहिए ओकरा माफी मांगे ला, तब ने तोरा दारू पिए लियो, दिमाग नहीं होगा तुनो ने। उस तो हम नौटंकी कर लियो, तोरा आगू में गिर गिरे लियो। तब जो जब जाए के तब जो नहीं पिंगला के घर कहियो छल ले तोहर, आ नहीं कहियो होतो, आ नहीं तोरा पिंगला के बेटा कहियो तोरा बना देबो। पिंगला के बेटा हम बनबो। वाह वाह, सर्वे सर्वा ऊ ओकरा भाई के बेटा। एहि के मतलब तू दुनू कोई हमरा साथे धोखा केलहो ने? हे धोखा कथी के? धोखा तो धोखा से तो तू ओकरा घर में रहै छली, बुझली? आ नहीं नहीं घर जे तू आज्ञाकारी पुत्र बनऽ चाहै छली तऽ साफ जाही दवाइ लै ला, आ एक रत्ती माफी की मांगि लेलको तऽ चलि गेली पियै ला। पियै ला नहीं गेलियै, तू छल कऽ के पियल। कहलकै अपने उड़ल जा तऽ विध विधाता उड़ाल जाइ जकर पेड़ करे मुन्ना। कथी तऽ कहै छै चल निकल ना, ई एरिया छोड़ ना। आप एक बात सुन ले, सुन कथी कहै छु, आइ दिनसँ एहि एरियामे नजर नहि अबिहे, नहीं तो साले काटि देबो। काका काटि दहो ना सार के, आ चलि जेतै छोड़ि दही। ठीके है। आ एनहर ओनहर जे कर ले तऽ हम तो कुछो नहीं करबै, लेकिन सब बात बाबू के। जो सार जो कहि दिए सब बात तू कह। जेबी कहै ला जेबी? हाँ कहै ला जेबी। सारा ओहिमे मारि कऽ गिट्टी तर में घुसिया देबो, से बात बुझि राख, बुझली कि नहि? मारि दियौ चल दो सार के। हाँ जेबी कहै ला तू? जेबी कहै ला? कह वाला बात नहीं कर तू, आब एरिया में नजरे नहीं अभी हमरा और के। अगर देख लेलियो ने सार सही में काटि देबो। चल निकल। सार लबारिश आयल छलै बारिश बनैला, वो हमर सीट लिए। तोहर सीट केना लिए सकते उ सा? की तू सब की बुझै छै? उ जाय ने चल बिलगबै छली सार के, एहि लए कथी करती उ रहि कऽ? एहि लए बैठे कौन छली सार? चुप, तोरा सबके असलियत हम बुझि गेलियै। अहाँ जे कहै छलियै ने राति, देखी तो केना के सुतल है। बेटा। जी। है कथी मिलै छै? छोड़ि न दियौ, मर दियौ। ये चुप, अहाँ चुप बैठू तऽ ओते मन नहि उगता। केहने मन उगतेबै हम? मन अहाँ स्थिर करू, अहाँ बात कैले नहि बुझै छियै। देखियौ अड़ोसिया पड़ोसिया सब अपनासँ जड़ै है, दै दियाद सब अपनासँ जड़ै है। हमरा ई विश्वास नहि लगैए जे भोला दवाइ लाबै लए जाइ छलै तऽ ई अपने मनसँ ई दारू पी लेना होतै। हमरा बुझाइए भोलाके कोइ जबरदस्ती दारू पीबेलकै, बुझलियै? जबरदस्ती कोई करबो करती तऽ ई नहि कहती तऽ बात खत्म छलै ने। ये धिया पुता है, कोई अपना बात में एकरा फंसा सके है ना। ए तऽ यदि अहाँके लगैए जे अपन मन से नहि एकरा कोई जबरदस्ती पिएने छै। हाँ ये। नहि तऽ ठीक छै, काल्हि अहाँके सामनेमे हम आनब जे आदमी एकरा पिएने छै, बुझलियै? खाली अहाँ हमर साथ दियौ, हम जे जे कहि रहल छी से से अहाँ करू। हाँ हम करब। हाँ तऽ हम जे कहब ने अहाँके ततबे करब, आ हमर प्लानिंगमे अहाँ जे हस्तक्षेप करबै तऽ सब प्लान डिसमिस भऽ जेतै, बात बुझलियै? नहि हम कुछो करब। हाँ। बुझलियै? अहाँके जे करैके होत से करब। ठीक छै। लेकिन हमर बेटा पर विश्वास करू, हम से कहब। अखन हम कुछ नहि कहि सकै छी, जाबे वास्तविकता बाहर नहि निकलतै ताबे तक हम विश्वास नहि करब। हाँ तभी अहाँ विश्वास करब। चलू अखनी दवाइ खा लेब। दवाइ मंगलियै से? हाँ ओ पड़ोसिया बौआ जाइ छलै ने, ओकरे हाथे मंगेलियै। चलू। चलू। जखन ते भोला पी के आयल ने तखन ते हमरा मन गवाही नहि दै छलै, देखे लेलियै असली चेहरा। आ तू? हाँ बाबू, ई हमरा भाई कहलकै तऽ हम कहै छली कि सुधरि गेलै, लेकिन नहि, ई तऽ यारो बिगड़ि गेलै। लेकिन एकरा सबके प्लान छलै कि हमरा दारू पिया के आ घर से निकाले, नहीं यह मानसिकता छलो ना दुनू के। क्या बेटा चल घर चल। घर? एहिके मतलब तू जान के केने छल? हाँ, ई सारा चीज जते भी भेलो ने तोहर साथ सब ई जान के क्या प्लानिंग रहे, बुझला कि नहीं? ताकि तू एकरा सबके असलियत बुझ जो और दोबारा एकरा के साथ संगत नहीं कर, बुझला कि नहीं? आ एकरा आरके कोनो गप नहि सुनियो, बुझले कि नहीं? गप हेबे कर एक नंबर के। तो फेरो लऽ जेबै लबारिश के? हाँ लऽ जेबै, नहीं तऽ कथी तोरा की बुझाइ? लबारिश कहलियै ने तऽ गोट गोट के मोच उखाड़ि लेब। हैं बेसी जे बुझै छियै। चल। लबारिश तऽ छियै अपना आ लबारिश है ई। हँ जाउ ने, कते बजने छियै। चल रे बेटा चल। ई सार पिंगला तऽ हमरो से ऊपरी तक सोचि लेलकै रौ। हम तऽ कहै छलियै कते बढ़िआँ निकालि देलकै। तू तऽ हमरा आरो बदनाम कऽ देला। हटाउ, अपना धंधा पे दिमाग लगौलियै आ नहि सब फड़लै। तऽ तोरा जरूरी छौ जस्ट देखाबऽ के? जस्ट अच्छा चल ने, आब दोसर तरीकासँ बात अथी करबै ने, ओहि सारके तऽ हम निकलबेबे करबै। चल। बैठ। केहन होय के बाजी, ओकर मुन्ना के साथ ओहो दे है, देखै छियै? साथ देते ने, दारू जे पियले पिया रहल छै दिन राति नहि देते। ठीके कहै छी। हे बाबू हमरा माफ कर दे, हमने सोचने छलिए कि मुन्ना भाई भाई कह के आ एहन जाल बिछौते। देख बेटा, शत्रु आ मित्र के जे आदमी फर्क नहीं छुटियाब सकै छै ओकर पतन भऽ जाइ छै, बुझला कि नहि? ताहि दुआरे आइ के बाद ओहि दूटा के तू परछाइयो से दूर रह, बुझला कि नहि? हाँ से तऽ रहबे परछाइयो से दूर, लेकिन साचो के छलो हमरा घर से निकाले त। अरे नहीं, रे। केना तोरा पठा देबो घर से? हमरा आरके प्लान छलै ओ, बुझली कि नहि? आ तोरा हम एते दिन से बेटा मान के राखि लेने छियै, तोरा से एते लगाव भऽ गेल छै तऽ तोरा बिना ई घर सुनसान लगै छै, तऽ केना तोरा पठेबो? बेटा आब तऽ तोरा हम चाहियो के नहि निकालि सकै छी, आब एकटा तोही टा छै हमरा आरके आशा के किरण। माय तू टेंशन नहीं ले, तोहर भरोसा हम नहीं तोड़बो। आ देखी बेटा, खुशी होय या दुख होय, दारू पिए वाला चीज नहीं छियै, बुझला कि नहीं? तोरा मुन्ना कनी भाई कहि देलको तो तू एते भावना में डूब के ओकर बात राखऽ खातिर तू दारू पी लेला। ई तऽ नहीं सोचना जे हम दवाई ले जा रहल छी, हमरा घरे बाप के तबियत खराब है। बाबू हमरा केओ नहीं कहियो भाई कहने छल, लेकिन ओ भाय कहलक नहि, तऽ हम ओकरा बातमे चलि एली। आ तब ओ हमरा कहलक, मुन्ना भैया नहि कहलक, ओ दीपका नहि हो से कातमे रहे दारू लऽ के ठहरा भेल, तब कहलक हमरा पिए जाय लगी। हम बुझि गेलियै तोहर साथ ओ सब ब्लैकमेल केलको, इमोशनल ब्लैकमेल। छोड़ि दियौ, जे होइके छलै से भऽ गेलै। आब हमर बेटा बुझि गेलै, आब ओकरा आरके बात नहि सुनतै। जो ई कपड़ा बदल जो, नहि निमन लगै हो। हम ई कपड़ा पहिरली ना तऽ हम सोचै छलियै कि फेर से हमर ओहने पुरनका दिन चलि। अरे तोरा तऽ जानि बुझि के ई कपड़ा लगेलियो ताकि ओकरा सबके भरोसा है, ओ सब पतिया जाए। अच्छा। जो कपड़ा बदल गए जो। देखलियै ओकरा सबके चाल। से अहाँ नहि बुझै छलियै, अहाँ पिता गेल रहियै। अहाँ बुझलियै ने ककर चालमे ई फसल छलै। सबटा खेल दीपक चढ़ा रहल छै। हँ। मुन्ना उड़ि रहल छै, लेकिन कतबो प्रयास करबै ओ साला सबके तऽ हम फुट्टी कौड़ी नहि देबै। अहूँ ओकर दीपकके बात नहि सुनैत रहै छी, बुझलियै कि नहि? अहूँ कम सुनल करू, आ तब अबै छै हमरे पर सीधे चढ़ल रहै छियै। बैठू, चाय बनबै छी, पियब। जाउ। साला दियाद कहियो भी दुश्मने रहै छै।